भक्तिमे अछि शक्ति बन्धु, शक्तिमे संसार अछि। भक्तिमे अछि शक्ति बन्धु, शक्तिमे संसार अछि। तीनू लोकमे अछि जिनकर चर्चा, तीनू लोकमे अछि जिनकर चर्चा, वएह शिवजीके साउन मासमे त्योहार अछि। नमस्ते, नमस्कार, स्वागत इस कार्यक्रम गाम घर में। कार्यक्रम गाम घर के संग उपस्थित छी कार्यक्रम प्रस्तोता हम विजय झा। भक्ति में अछि शक्ति बंधु, शक्ति में संसार अछि। भक्ति में अछि शक्ति बंधु, शक्ति में संसार अछि। तीनू लोक में अछि जिनकर चर्चा, तीनू लोक में अछि जिनकर चर्चा, वएह शिवजी के साउन मास में त्योहार अछि। नमस्ते, नमस्कार, स्वागत इस कार्यक्रम गाम घर में। कार्यक्रम गाम घर के संग उपस्थित छी कार्यक्रम प्रस्तोता हम विजय झा।